नमस्कार, हम राम खेलन। चैनल के सब्सक्राइब जरूर जरूर करबै। अहाँ लाइक कर दू। अभी एबे कर लिया बियाह कर। हाँ, उतरू। जाओ ने, कथी लए डराइ छी? आब रहलै डराय वाला बात? ई 15 दिन से तऽ नुकाले चोराले रहियै, आब अपनो घर एली तऽ डराइते रहबै? आ मार के राखत डर। कुछो ने कोइ बजतै, बजबो करतै तऽ सही लेबै, कोनो जरूरी नहि छै हल्ला करैके। एतै चल। छै कि नहि छै अंगना घरमे थाहे नहि छै। माय, माय गे, बाबू, माय, कहाँ बजै छी गे? बाबू गो। हाँ, कोना छी गो बा? के छी बर है गो बा? चलि एलही गो? गो 6 महीना से कतऽ कहाँ रही गो? गो कोन रंग देखै छियौ? ई के छौ पाछूमे? गे, कथी ले तू माय अचम ई तोरा की कथी ले छियौ? लगै छौ गे? चमचम करै छौ। माला छियै गे। ई के छियौ? लगै छै जेना मुरु गो बाप के छौ ई गो? बियाह केलियै ने हम गे। हाँ, की बाजै छी तू रे गो बाप? की बाजै छी रे? लड्डू लड्डू चाहिए। अरे बड़ी अस्थिर छै बात बुझू। देखियौ, हमरो के क्या लेलियै मंदिर में बियाह क्या लेलियै। रो की बाजै छी? हे भगवान, हे बुढ़वा बाप, देखी गो, ई हमरा ओकर नहि पिन्हे दिया गो बाप। या नहीं एतऽ गो, आशीर्वाद दे पहिले गे। नहि रो, उ के छै? हमरा नीक से लगिन गोर लगी ना। कथी भेलो? के कथी रे मना करी? महीना से कतऽ न कतऽ रही गो, या दवा न की लगा उड़ा गो बाबू के। गोर लगियो ना। छियै। जा न थम नहीं के की भेलो? कथी केलही तोरा? की के छियै रे? नीक से कान बौआ, नीक से कान, नीक से। हाँ? छौ बजै न की अछि? क्या लेलियै ने बियाह? ए कपार फूट गेलो हम। अपना से देखतियै। की करबै रे बोल? हमे जते बात अछि केने रहियै, देखने रहियै, कम से कम ओकरो टा तोरा ख्याल करना चाही कि नहि करना चाही? कनिया रो टाका देतियो ओहि बड़का मुरही बोरा में कस कऽ गो बाबू। गे, टका लोग टका टका भूकैत अरे रहै। टका के मार गोली। तू ई हमरा की कहै छै जे गाम घर के प्रतिष्ठा पर पारि देलही। फर्स्टे बियाह तू एना भागि भुगि कऽ केलही, हम कोन मुँह लए कऽ कते गाममे बाप लोकके करे राम देखेबै? खेलन बाप। कह तऽ, हमर पगड़ी रहलै समाजमे, गिरा देलही। फेंक दे, फेंक दे उधर। आँय? फेंक दे। की केलही थे भेल रही कहियो हमरा पूरे रे खानदान ने मे बाबू, कथी ले ककरो तू न ओते पुछलकै। टेंशन आब करै हम छी? टेंशने से हम मरि कथी जायब। ले तू ओते धनहा फिकिर करै छी बाबू गो? कह तऽ, पुतोह देखी तऽ, देखे सुने में दब छौ, कते बाबू सुंदर छै। से बात नहीं छै गो, समाज के लोग की कहते, केना करते, हमरा ठेक देते, भोज नहीं खा। कथी ले चोरी केली जे ठेक देतौ? जखनी हाँ? टोल पर जेबै, हमरा चलऽ देतै लोग। कोन जाति छियौ, नहीं छियौ, लोग सबके जवाब दैत हम पड़ला भए जेबै मंचन। तोरा कतबो कहै छौ बाबू गो, तोरा जाति बेरादरी आब नहि चलै छै। कोनो से कोनो जाति में कए सकै छै विवाह। हमे छोट आदमी, छोट बुद्धि, हमरा लोग चल लड़ दे। छोट आदमी छै, अपना कते नमहर के, कते नमहर छै। जाइतो में सबसँ उत्तम जाति छै। बाहे जहिना जकर कनकिरनी लाबली दे, यही हम खोल जोड़े अखन जो कुछो नहि ये भेलै। काम नहीं कर। कुछो नहि भेलै बौआ रे। ओकर दे माय आदमी। बाप हंसी खुशी राजी से विवाह कलके, जा कए लिह। हमलोग के दुनू गोरा बहुत दिन से प्रेम करै छलियै तऽ कहलियै जे चोरा नुकी प्रेम करबै। तऽ दुनिया में सब करै छै। हम जकरा जबान हारि देने छियै बियाह शादी के, ओकरा की कहब? रहू ने, कुछो ने कहऽ पड़तै बाबू, तू ओते हाइडेस नहि कबाड़ पर ले। काल्हिओ फोन आब केने रहै। हम खत्म छियौ, आब हमरा बुते कहबी कहियो कुछो। क्या लेलकै, हमर बेटा छोड़ि दियौ, हम नहि करबै बियाह या। आ एके क्षण मे अखन ओ फोन कर देलकै। गरीब आदमी केना के गाम घर में छियै से हम बुझै छियै। आ पहिने पहिने एतेक छौड़ा सब छलै, कोइ नहि केलकै, एना तू ही केलकै? क्या केले आनली? आब हम की करब? आब होइते रहतै, एना होइते रहै छै दुनिया में। हर चीज लोग देखलकै, गाम घर के लोग के कते बुद्धि छै। नाम दही तऽ केहन छै राम खेलन, काम केहन कए लेलकै। हे भगवान, एलियै अखनी आ केना केना ईसब करै छै? अपनेमे अपने सब झगड़ा करै छै। अखनी एलियै तहीमे आ राखतै केना कऽ? हमरा तऽ कुछो नहि फुराइ छै। कोन गलत काम के लिए गा विवाह के लिए प्रेम करे छलिए विवाह के लिए। अरे गे तू तो हंसी खुशी में छियै, हम कोन लाजा मुंह देखेबै समाज में? की करबै, हम मरद छियै, तोरा तऽ मरद छै तऽ 10टा लोग कहता, हमरा जब भरे टोल न कहता, मौगी छियै तऽ घरे में हमरा तऽ यार सब थूकतै, सब कहतै जे तोरे बेटा तऽ समाज में क्या के पहिने लावल को। आइ हम कते के जवाब दिअ सकबै गौ बाप? ई हेतऽ कहू आब केना कऽ की करबै, बड़ चिन्ता लगै छै। आ हे ए गै, घर डूबि चिन्ता गेलै, के तऽ बात कनिया बहू छोड़। चलि गेलै घर। हमर देवो धर्म छै, आइ कोन जाइत छियै नहि छियै, केना करबै हम? कते जवाब लोकके दैत रहबै? एहन काम आइ तक एहि युगमे नहि देखलियै हँ। 80-85 बरस उमर भए गेल है। आँय? की जनमेलही तू कुलमे? एकटा लोक कमल, एकटा ई तऽ कुपाथर पैदा भए गेलौ। लोक कहै लोक बेटी होइ छै कुपाथर कुलंकी, हमरा बेटे भए गेल, की करबै? रहे कम से कम हमरो पूछते बाबू गौ माय गौ एना ओना, हमहूँ ओकरा घर पर जैतियै, एकटा जाइत भाइत के ठेकान लगबै छियै। आ ई ने नहि देने अंगने घर चलि एलै, आब कह की कर? हमरा तऽ डरे टूटि गेलै सुनिए कऽ, देहमे एको रत्ती दम नहि छै, भाव नहि छै। हे गै, आब की करबिही? एकेटा उपाय छौ। कोन उपाय? कनिया देखै सुनै मे धनिके घर के लगै छै, पढ़ल लिखल छै। तखनी अन्हार घरके इजोत केना छै? आब हमरा काम माने एहिठिना से भगा देबही, छौड़ो के तकलीफ भए जेतै। बड़का तकलीफ। हमर कहै के मतलब ओकरा जे छै से काम धंधा अपन ही छै करा, जे काम नहि करऽ सकतै अपनो भागि जेतै, एक क्षण बैठे नहि दही। काम कर सकते ओहन देह लए कऽ नहि हेतै तऽ अपने भागि जेतै। छोड़ ने तू, तोरा जे कहै छियौ से कर। लटकी फटकी सिनूर पिछाड़ करे वाली उ काम कर सकते है? नहि करतै तऽ भागियो तऽ जेतै ने। तू ले ने अपन छौड़ा के छोड़ि कऽ दिल में विश्वास नहि छै, छौड़ा के छोड़ि कऽ उ भागतै? तोरा जे कहै छियौ से कर। से हम करै छी। तू अपन काम यदि कर। सपरि गेलै तब तऽ 1 लाख, नहि सपरलै तऽ 2 लाख। हे तऽ सपरतै, ओकरा बैठै नहि देबै एक मिनट। हम नजर पर चढ़ेबै, तू तकही ई कर उ कर, तेना के कर ने के कुल में तऽ कलंक कए देलकौ। आ सुतल हेतै दुनू टा, केना कऽ जेबै? नहि सुतल, घिस जा, हम से कहै छी। कोना गेल है कनिया? केहन कऽ सुतल छै, केहन कऽ सुतल छै। चलो चलो चलो, बाहर चलो। जाउ ने जाउ। ई देह के जे गुल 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 करै छै, साग पात नहि है, केरा नहि है, तना से काम नहि चलिय। चल काम कर, चल ने, काम नहि करबह? खाना ताना बनेबह, माछ भात धोबह, भनसा भात हेतै, राजकाज हेतै, कुटी सानी माल जाल के कर ने। बैठल देखी घरमे। हम काम करबै ने अखनी। आरो तोरी के काम नहि करबह? ई जे देह के कटिया लै छी। हे, सुन तऽ कहै छियौ। कथी? तोरा कहै छियौ ओना करबिही तब हेतै। ऐ देह के देना के करा काल्हि कठोर सा। तोर ने पचरा मे दही ने, कते कहबो तोरा हम? अपना से हमरा पकड़ै वाला छै? हम जन जनी जाति के पकड़बै? आँय? अपन खेल में तू ही स्टार्ट न कर, हमरा की कहै छी? हम ले, ले, जल्दी काम कर, पकड़ हमरा से कर। नहि देने लागे पारल। ऐ ओकरा नहि देने लागे पारल मम्मी। कथी लए हेतै? ओकरा नहि देने लागे पारल। तो के करतै? तू लोगो जगह पर आबि कऽ, लोगो घर में आबि कऽ, जे अखन दोसर लोग एती से तहिना आबि कऽ तू अथी करै छी घर तऽ में? कोना हम बाइक तोरी हम बियाह करके लाभ लगे मंदिर पे। बियाह के देखलकौ? नहि लगा के दाम से लाभ कर तू दे। तऽ हमरा लागी कोइ नहि छी। चलो तऽ काम कर। हम नहि जीवन काम करेला। कथी देख लही? ना, हम नहि जीवन काम चल करेला। जल्दी अंगना घर बाहर सारा। हम नहि जीवन काम करेला। सबके सुखाड़ लेबो, उखाड़िए लेबो। सही तऽ सरकारी तऽ कोन बाप के सरकारी छै? सरकारी ने चल नीचा हो। जरूरत ना हमरा पुता नहि जन काम करा। चल जल्दी बाहर। क्या छै? की करै छी माय गे? किछो नहि करै छी, काम नहि करते रे। एके काम नहि करतै तब ओ एना बैठले रहतै? एके तोरा के महात्मा शुद्ध छौ तोरो के। अभी बुझै छौ बाप के राज में कते संपत्ति छौ, बेचबही कनि कऽ खेबही, लागलही ओकर धूप अगरबत्ती पूजा करबही। बाबू ये ले 4 दिन 4 राति रहतै तकर बाद ने काम धंधा 4 दिन 4 ये ले राति तुरंत ओकरा खेबही धरा की? देलही। तब 4 दिन 4 रात के करतौ? एकटा काम का दुख नहि दै छियै। तोहर के मन शुद्ध नहि छौ बाबू, बुझली ने? शुद्ध नहि एना छै। नहि कर। पुतोह हम जे मानि लेलियै अपन घरवाली तऽ तोरा पुतोह मानै मे कथी के दिक्कत छै? दारू हाथ कोइ कर दै दिक्कत छियै। नहि, काम करतै बाहर रे। सोहार्दी तऽ देह सब के काम बसिया करतै लै छै। अपने में आगे। तू ओकरा ओ मनुष्य नहि छियै? 4 दिना रह ने, देखनी लव धव छै, लाज होइ छै, नहि केना छै। लेकिन हम सब गुजर नहि चलतो, हम कहै छियौ। हमे सब कोइ से कहै छियै, जते हमर साथी भाई सब छै सबसँ हम कहै छियै, की कहै कान जोड़ि कऽ विनती कए कऽ कहै छियै, हमरा एहि समाजमे जे घटल घटना छै मिथिलेमे हमरा, हाँ, पूरा मिथिलामे जे घटल घटना छै ओहिके आधारित पर हमसब बना रहल छियै वीडियो, बुझली कि? ई वीडियो जे हमसब बनेलहुँ एहि तरीकासँ अहाँ सबके नहि सोचबै, हमरा गाम समाजमे सरासर नजायज छियै, ई बात गलती छियै, एहन व्यवहार नहि होना चाही। विवाह तऽ आखिरमे हम ई कहिए लेलियै, लेकिन एकरा समाज गलत नजरसँ देखतै जे अपन गार्जियनसँ अपन गाम समाजके बात काटिके भागि कऽ विवाह कए लेनाइ मन्दिरमे, ई बात सब नहि छियै। माइयो बाप बहुत मनमे बाँटने रहै छै जे हमर बेटा बेटी जवान हेतै, अपना धूमधामसँ शादी विवाह करबै। सब किछु के लौलसा लऽ जते हमर वीडियो देख देख रहल छियै दर्शक लोकिन सब, सबके विनती करै छी, जेहन विवाह हम केलियै ओहन विवाह कोइ नहि करबै। हमसब अपनेके मनोरंजन खातिर मात्रे बनेलियै ई वीडियो। नमस्कार, हम राम खेलन। यदि हमर वीडियो अपने सबके नीक लगैए तऽ हमर एहि चैनल मैथिली शानके सब्सक्राइब करू, ताकि अपने सबके हमरा सबके बनेलहा नीक नीक वीडियो प्रत्येक दिन यहाँ सबके भेटतै। और लाइक शेयर सब्सक्राइब करबे टा करबै, और बेल आइकन घंटीके दबाबै लए नहि बिसरबै। नमस्कार। अगर अहूँ सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल त मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबाबी।